नमस्कार, टुडे टॉक में अपने संपूर्ण गोटे के स्वागत करै छी। हम चांद सब दिन जका समय संदर्भिक बातचीत लका कार्यक्रम में उपस्थित रहे छी। आइयो हम सब समय संदर्भिक अखन जे जल्दो बल्दो इशू अछि, देशव्यापी इशू अछि, ई मात्र मध्य प्रदेश के इशू नहीं अछि। आई एही क्रम में हम सब बातचीत करबन, एकटा अतिथि के सेहो बजने छियन जे अखन देशव्यापी अखन सुन चांदी जे छै से व्यवसाय संघ सब जे छै से अखन पूर्ण रूप से अखन सुन चांदी के दुकान सब बंद क देने छै। एहि सब पहिने हम सब जानकारी करेने छलहुँ अपने सबके। लेकिन अखन एकदम जे आई पूरे जनकपुर में जे रैली सेहो निकलल छल, त आई हम सब अतिथि के रूप में बजने छियन। बातचीत करबा के क्रम में हमरा सबके चिर परिचित व्यक्ति छथि, ई जनकपुरे धाम के जे अखन नेपाल सुन चांदी आभूषण व्यवसाय संघक मध्य प्रदेश महासचिव तथा उद्योग वाणिज्य संघक वरिष्ठ आ ओतबे नहि जे एहि बेर के उद्योग वाणिज्य संघ के प्रत्याशी अध्यक्ष सेहो छलथि हँ, मनीष रमन जी। हुनका पहले स्वागत करी कार्यक्रम में, तब विशेष बातचीत करब हम सब। अपने के स्वागत है मनीष जी। की भऽ रहल छै अपन अहाँ सबके आंदोलन अखन देख रहल छी, एकदम देशव्यापी चलि रहल छै, एहिमे अहाँ के भूमिका की छै? नेपाल सुन चांदी रत्न तथा आभूषण महासंघ के हमरा कहलिए मध्य प्रदेश के महासचिव जी, साथे हम सोना चांदी के व्यवसायियो छी। तैला ई हमर सबके संस्था के मात्र नहीं, हमर सबके रोजी रोटी के, हमर सबके परिवार जुड़ल बुझियो एहिसे। तैला ई आंदोलन जे सरकार हमरा सबके माथा पे कर के जे बोझ लादि देले, जैसे कि श्रमिक के, उपभोक्ता के आ व्यवसायी तीनों मार में पड़े जा रहे, तै के विरुद्ध में हम सब आंदोलन में अपन सारा व्यवसाय बंद करके उतरल छी। आ खास कऽ कऽ एहिमे अपने के मनीष जी जे तऽ महासचिव के भूमिका छै मध्य प्रदेश के नेपाल सुन चांदी आभूषण के कर सचिव महासचिव छी अपने, तऽ एहिमे विशेष कऽ कऽ अपने के भूमिका केहन छै मध्य प्रदेश के लऽ कऽ सुन चांदी व्यवसाय संघ के? ई देशव्यापी आंदोलन है जे प्रति हमर सबके महासंघ दूगो है केंद्र में, संयुक्त महासंघ के दोनों महासंघ के संयुक्त आंदोलन है, जेकर प्रदेश स्तर में प्रदेश महासंघ हाइक रहा है संयुक्त रूप में, और हरेक जिला में जतऽ दुनू महासंघ के जिला संघ सब है, नगर संघ सब है, वो संपूर्ण व्यवसायी कारीगर हम सब आंदोलन में छी। और हमर सबके जे ऊपर में जे सरकार खास करके दूगो चीज, अन्य बहुत सारा चीज है लेकिन हमें दूगो चीज पर हम फोकस करब, जे एगो विलासिता कर करके 2% जे लेविश टैक्स कहे से वो लादे के कोशिश में है, जे पासे कर दिले, और साथे साथे पत्थर हीरा रत्नी सब पे जे भैट 13% से रखे के कोशिश केले, तै के ऊपर में हम सब विरोध में छी। और ओहो में खास करके बुझना ई जरूरी है कि सरकार अपने कन्फ्यूजन में, हमहूँ सब कन्फ्यूज छी, वो तो कहेला कही 2%, लेकिन 2% मात्रे है से हमरा सब कन्फर्म तो करा दो ना। हम सब ई नहीं चाहे कि सरकार के कर नीति राजस्व नीति है ना, सरकारों के हित होए के चाही, उपभोक्तों के हित होए के चाही, श्रमिक कारीगरों के हित होए के चाही। जब तीनों के हित होते तो हमरा सबके हित होते, लेकिन अतः हित होए वाला काम सरकार के तरफ से कहीं नहीं बुझा रहा है। सरकार जो 2% लेविश टैक्स लगा रहा है तो कहीं ना कहीं हम सब बैंक से सोना ले, जो होलसेल करिए सोना के कारोबारी है बैंक ऊपर ओका से 2% रहते, होलसेलर फिर अइसन के अहाँ के रिटेलर के हम सब जे रिटेलर विधि हम सब से कतौ से सामान फिर लेबै, फिर ओहिमे 2% हपते 4% भेल, फिर हमरा सब कहीं ग्राहक उपभोक्ता से लेबे लागी तो ग्राहक से हम सब कहते 6% लेबै, 10% टैक्स ऑलरेडी इम्पोर्ट जब करै छी, जबकि भारत में आके 6% टैक्स है इम्पोर्ट टैक्स, हमरा यहाँ 10%, तैयो हम सब तिर रहल छी, उपभोक्ता तिर रहल है, ओहिमे कहीं ना कहीं उपभोक्तो सनायल रही में। आ फेर अहाँ 10 प्लस 6 करि रहल छी 16%। आ पत्थर, जन पत्थर रहै छै खाली हीरे न है ना, अपना सबके सामान्य जे अपना सबके देश में की होय, अब केकरो ग्रह शांति के ग्रह रत्न के सामान्य 5,000 10,000 के पत्थरों पे मुँह में 13% भाटे, तो अहाँ के लगभग लगभग 6% 10% पहले जे सोना में लागे रहल, ओकर बाद फिर से 13% भाट, 10 6 16, 16 प्लस 13 जोड़ियो, आ ओकर बाद जरती आ जाला जोड़बे तो कतेक ग्राहक उपभोक्ता आबे पड़तै, तो उपभोक्ता केना जीते, व्यवसाय केना चलते, एकदम बड़का प्रश्नवाचक चिन्ह लाइफ चुकल है। सरकार पे गंभीर होना ही जरूरी। कहै छै, सुन व्यवसाय सबके कहियो घाटा नहीं होइ छै, अगर अथवा अखन सरकार जे ई विलासिता के कर लगा चुकल छै तो ऐसा केहन प्रकार के जे इफेक्ट पड़ि सके, जेना एहिमे इनका से उपभोक्ता सबके केहन, जे खास कऽ विशेष जे उनका से समस्या की बुझाइ छै, किएक तऽ ओना सुन चांदी व्यवसायी संघ के कहियो जे छै से घाटा में नहीं गेलै, ओ सब दिन इनकमे में रहै छथिन, चाहे सुन कतबो महगा गेलै तैयो बिक्री वितरण भए टा रहल छै आ कहियो हमरा नहि बुझाइ जे सुन दुकान सब जे छै से कहियो घाटामे जाइ छै। अब एकरा एकदम सरल भाषा में बुझनाइ जरूरी छै, उपभोक्तो के बुझनाइ जरूरी है और सरकारों के बुझनाइ जरूरी है। घाटा आ नाफा व्यवसाय करै छी तखू बेटा करी। जे व्यवसाय पहिले कम दाम छलै, 1 लाख से 2 लाख जे पिछला साले भर में बढ़ि गेलै, कहीं ना कहीं के असर भेलै। कैलाकि नेपाली सामान्य एगो परिवार 2 लाख तिर के सोना के जे खरीद नहि करे के अवस्था में है। अब एजन तक की है, बच्चा जन्मी ही छठियार भी ओमे चांदी के बाला से लेके जब मृत्यु तक हुई, जब मुँह में सोना के टुकली जे रखी, चाहे शादी हुए, ब्याह हुए, छठियार हुए, व्रत बंधे, सब में अपना सबके कल्चर, वही कल्चर के कहीं ना कहीं सोना किनबे टा करी छे, है ना। तो मजबूरी में सोना मात्र किन रहा, तो मजबूरी में जब अहाँ किने लगली तो कहीं ना कहीं व्यवसाय पे इफेक्ट पड़ते, और मैं एकदम क्लियर हो जाए। अब सरकार जे लादे के कोशिश जे कर रहा है तो कहीं ना कहीं 6% जब बढ़ते, हम अभी पत्थर पे नहीं जाए, 6% सामान्य सोना अहाँ किनली, 6% बढ़ते तो कहीं ना कहीं इंडिया भारत से हम अभी अब मध्य प्रदेश के महासचिव तो मध्य प्रदेश के देशव्यापी तो जे होते सो मध्य प्रदेश के कंटेक्स हम बता रहे हैं। 10% मतलब 6% 4% पहले से बढ़ल छी हम सब, आ 6% फिर बढ़ा देबै, 10% बढ़ि गेलै, 10% 2 लाख के जोड़ियौ, 10% अगर बढ़ि गेलै अब तो सामान्य मध्य प्रदेश या जते भी तराईवर्ती शहर सब है, जते भी बॉर्डर शहर है, एहिमे सामान्य चीनी में तेल में 5 रुपया 10 रुपया का असर पड़ी है तो उपभोक्ता तो बॉर्डर पारी चल जाए है। तो यदि सोना में 15,000 20,000 भरी पे जो असर पड़े लगता है तो उपभोक्ता जाते कि नहीं, कोनो 20 भर तो सोना किने नहीं जाते, 1 भर 2 भर के सामान जब किने जाता है तो सिकड़ी या औंठी तो जेबियों में रख के ले आता है, तो चीनी लावे में तो दिखते नहीं, चावल के बोरा लावे में दिखते ना है, तो जेबर लावे में दिक्कत होते नहीं होते, खुला बॉर्डर है। तो ऐसे क्यों होते धीरे धीरे प्रदेश जते तराई के जते भी सीमावर्ती शहर में जते व्यवसाय है धीरे धीरे चौपट होते, जना चीनी किने तेल किने कपड़ा किने चल जाए, सोन किने उपभोक्ता जे बेटा के उपभोक्ता तो जता हित होते वो तो दौड़ हमरा सबके अखन खास क के ई सुन के जे व्यवसायी सब जे छथिन व्यापारी सब, हुनका सबके काल्हि जे छै से ई जे सुन कहूँ जे किनऽ लगतै आदमी जे इंडिया में, तऽ काल्हि एहिठिना अहाँ सब व्यवसायी पर जे छै से धक्का पुगि सके, बंद भऽ सके कारोबार, एकटा ई एकटा बुझा रहल एकटा डर। जखन अपने उद्योग वाणिज्य संघ के वरिष्ठ उपाध्यक्ष छलियै, एकटा अपने के भूमिका हरेक चीज में रहैत अछि, ओ समाज सेवी में कही आ चाहे हरेक समय, लेकिन एहि प्रकार से जे छै से जखन सामान इंडिया से जखन जे कीन कऽ लबै छै तऽ एहिठाम के व्यापारी सबके सेहो तऽ समस्या भऽ रहल छै। ओहिठाम के जे बहुतेक दुकान सब केने छलै चीनी तेल किराना आइटम सबके सामान हरेक चीज जे छै खुला रूपसँ जे छै से इंडिया से लबै छै, चाहे उस जन्मसँ लऽ कऽ मृत्यु तक। तखन अहाँ सबके फेर ई भूमिका किया नहि छलै जखन सुन चाँदी पर अखन केने छी अपने सबके, अखन बंद कऽ देने छी पूर्ण रूपसँ, अखन जे अथीके सीजन छै जखन विवाहमे अनिवार्य रूपसँ तिलक प्रथा बरू हटि चुकल छै लेकिन सुन प्रथा नहि हटल छै देबऽके, लेकिन अखन एहि समयमे छै से बंद कऽ देने छै, ग्राहक सबके अखन बहुत ज्यादा समस्या होइत हेतै, लेकिन ई भूमिका ओहि समयमे अहाँ सबके किया नहि रहै? चांदनी जी बड़ी नीक प्रश्न कैले, फेर रिमाइंड हमरा कराबऽ पड़त कि उद्योग वाणिज्य संघ के वरिष्ठ उपाध्यक्ष छलियै, सलाहकार छलियै, वा कार्य समिति सदस्य छलियै। हमर पुरनका इंटरव्यू अंतर्वार्ता सब हुआ, हमर प्रेस रिलीज हुआ, हमर सामाजिक संजाल हमेशा हम कहै छलियै। लेकिन कार्यान्वयन नहि होइ सब देश में नहीं, बहुत बहुत हद तक हमर सबके जे पिछला कार्यकाल हम सब कड़ाई केले छलियै। हम अहाँके बता दी जे किछु दिन से स्थिति की भए गेल छलै, जते अगल बगल के नगर पालिका गाँव पालिका यहाँ तक कि जनकपुर के वाड़ा कार्यालय सब भी विवाह के कार्ड व्रतबंध के कार्ड पे सिफारिश करके दे दै छलै। हम सब एकदम नगर पालिका सबसे पहिले जनकपुर धाम हम सब कंसंट्रेट केली, एकदम विरोध करके बंद करबेली। साथे साथ हम सब गाँव पालिका स्थानीय नगर पालिका सब जे अब बॉर्डर एरिया में उनको सब हम रिक्वेस्ट केली, बहुत हद तक वो बात के कंट्रोल के लिए कि यदि किने के मतलब अहाँके 2 किलो चीनी किने के रही तऽ अहाँ तऽ कीन लेबै, लेकिन अहाँके जब 20 किलो चीनी के जरूरी पड़े तऽ अहाँ बॉर्डर पारी करबै तक दुकानदार की करतै। ताहि के लेल हमर सबके पिछलका नेतृत्व सहित हम सम्पूर्ण कार्य सहित हम सब बार बार विरोध केलियै आ कहीं ना कहीं बहुत हद तक हम सब कंट्रोलो एकरा कैले छलियै। अभी के अवस्था में अयला के बादो पूरा कंट्रोल में नहीं आयले। अभी वर्तमान कार्य समिति से पुनः अनुरोध करबै कि एहि सब संबंध में कहीं ना कहीं नेतृत्व वर्ग फिर से बिसरि गेलै कि केना भाड़ा संबंध में बात छलै। आ मानू सब चीज अहाँ बाहर से लाबै छी, आ जब इंडिया से जब उपभोक्ता लाबे लगते तऽ एतऽ जे भाड़ा के जे बहुत वृद्धि भऽ रहल छै कि नहि भऽ रहल छै? अभी तऽ ना खुले रूप में लाबि रहल छै। अभी एकदम खुला खुल्लम खुल्ला रूप में आ रहल। तऽ अखनो जे छै से अपने सबके अधिकार छै बाजऽ के, अखनो जे ध्यान आकर्षण कराबऽ के जरूरी छै, तऽ फेर किया नहि करा रहल छै? किया डर लागि रहल यऽ? ना, हमरा सब कोनो किसिम के केकरो से डर वाला बात नहि। हम सब देख रहल छी उद्योग वाणिज्य संघ के जे नया नेतृत्व है, हमरा सबके पूर्ण आशा छलै उनको जे प्रतिबद्धता खबरदारी करै अभी खबरदारी है। अहाँके समा अहाँके जे टीवी के यूज करी, पुनः हम कहब एहन किसिम के जते भी चीज है वह प्रतिबद्धता पत्र में हमर साथी सबके जते भी प्रतिबद्धता छलै ओहिमे से किछु प्रतिबद्धता सब पे काम करना जरूरी है। हम केहनो सामाजिक सेवा में लागि जाय या कोनो पार्टी से आबद्ध हो जाय या अपन व्यापार के बात करी, अपन परिवार के बात करी, कहीं ना कहीं हमर खून में व्यावसायिक सोच है, व्यावसायिक नेतृत्व से हम आयल छी। हम चाहबै कि जनकपुर धाम के विकास केना होके, जनकपुर के व्यापारी के विकास केना होते, जरूरी है। एहि के लेल 2-3 गो चीज तऽ हम ओहो बाजे आवाज उठेले छलियै। हम 30-40 मत से पीछे पड़ि गेलियै, हमरा साथी सब मत तऽ मिलल लेकिन किछु मत से हम कुर्सी पे काबिज नहि। हमर एकेटा शुरू में की छलियै, हम जैसे नेतृत्व में अबै 2 गो चीज पे बेसी स्पेशली काम करना जरूरी छै। एगो तऽ खुला बॉर्डर है, बहुत हद तक एहन से एनाहिते सामान लाबी, ओकरा केना कड़ाई से कड़ाई करी, स्थानीय प्रशासन से होए या प्रदेश सरकार से होए, संघीय सरकार से वार्ता करके बात करके ओकरा कुछ कड़ाई करी। साथे साथे एहन के नगर पालिका है, गाँव पालिका से उनको सबसे बात करी, कैला उपभोक्ता के हित के रखित रखित हम सब व्यवसाय को हित सोचे पड़ते। दोसर हम सब कहले छली कि भाड़ा भी बहुत ऊँच है, भाड़ो संबंध में समायोजन करे के लागी कुछ बात सब रखले छलियै। तऽ हमरा बुझायल उ एजेंडा सब हमर सबके मित्रो सब रहले छलखिन हँ जे विजयी छथिन, तऽ साहब एहि सब पे आरो काम करना जरूरी है। हम सब वेट एंड वॉच में छी, काम करथिन। अभी 9-10 महीना से हुनकर सबके बीतलिए नहीं होते तो समय समय में खबरदारी और कहीं भी व्यापारी के अभी कोनो समस्या पड़ी अगर उनकर सबके आवाज आबी तो हम सब अभी उतने साथ में छी। व्यापारी के आवे वाला दिनों में रहबे, पद पे रही नहीं रहबे। समस्या तो छै, ओना एप्पल तऽ अपनो समस्या छै। ओना अहाँके साड़ी के दुकान में जाउ, एगो बड़ से बड़ हुनका सबके एकटा साड़ी बिका जाइ छै एक दिन में, उ सब सब पैघ बात छै। जखन पाबनि अबै छलै, अगे से उ सब लऽ अबै छलखिन सामान, लेकिन समय अनुसार से उ सब सामान लबै छथिन, लेकिन हुनकर सामान बिक्री नहि भऽ रहल छै। आखिर तऽ समस्या छै, एकदम समस्या है। एहिला ई कहै छी नेतृत्व खाली पद लेबे के लेल नहि होके चाही, सामाजिक रूपांतरण के लागे होके चाही। हमर वो नारो छलू है। अभी देखियौ हम जाने व्यवसायी आई एगो व्यवसायी हमरा भेटल छलक, उ इंडिया भारत से कपड़ा इम्पोर्ट करै छथिन, एजन एजन के और दिया से इम्पोर्ट करे लगथिन। अतहि से बहुत सारा व्यापारी अब इंडिया पारी जाके कला ली, अतहि से अपन कम मार्जिन में लै छथिन। लेकिन उ व्यापारियों के उ कहै छलखिन कि हमरा 6 पिछला 9-10 महीना में 6 बजे हमरा पथलिया काठमांडू तक हमरा डोरा देलक। तऽ कहीं न कहीं नेतृत्व तह के भी बुझनाइ जरूरी है, सरकार के भी बुझनाइ जरूरी है कि जे व्यापारी अहाँके शुद्ध तरीका से काम करे ला चाहे जहाँ ओकरो डिस्टर्ब करै छी, तऽ कहीं न कहीं प्रश्रय केकरा दे रहल छी, केकरा अहाँ बढ़ावा दे रहल छी जे गलत तरीका से व्यापार करू। कहीं न कहीं ई सेटिंग के जे कारोबार जे होई न, कहीं न कहीं में स्थानीय प्रशासन मिलल है कि संघीय सरकार के एहिमे कोनो रोक ले। एहि समय में सूक्ष्म तरीका से अध्ययन करके सबके निरुत्साहित करी। वास्तव में टैक्स तीर के व्यवसाय करे वाला माहो हरेक जगह जनकपुर में हरेक जगह नेपाल में बने टके चाहे, कैला कि हमरे सबके टैक्स से हमरा ई देश के सरकार तीनों तरह के सरकार चल रहा है आ हमरे सबके नहीं सुनी छे। खाली सुनी कथी कि देखलक कि कतऽ सिरिंज लगे बैठल है, कतऽ से खून व्यापारी के चूसू, कर सब ले लू आ व्यापारी के छोड़ दू। व्यापारी हक हित में लड़ाई करी तो कितने लड़ी थे, व्यापारी व्यापार करे लायक कि अपन दुकान आए 13-14 दिन से बंद है, अब व्यापार बंद करके है तो आप तौर खाली लेबे तो होते। ई सब बुझनाइ जरूरी है। जेना अखन अहाँ सब एतेक दिन से बंद कऽ चुकल छी, अखने अपने कहलियै अपने जे 12-13 दिन से लगभग 13 गते से अपने ई बंद छै, असार 13 गते से पूर्ण रूप पे देशव्यापी जे सुनसान अखन व्यवसाय संघ छथि से बंद कऽ चुकल छै। एहिमे एकटा चीज इहो बात अहाँके उठ रहल छै, चाहे ई बात अबैत हेतै जे सुन अखन इंडिया में सस्ता भऽ चुकल छै, की कारण भऽ सकै जे इंडिया में अखन सुन सस्ता होबऽ के? सिंपल बात है, अहाँ 10% दे रहल छी, 6% इम्पोर्ट ड्यूटी लगेले, 4% के असर भेल, वह 4% सस्ता है। वह हम सब कह रहल छी कि यदि उ 6% लै तऽ अहूँ 6% एहिसँ पहिने सुन अहाँके गलत तरीका से ओसार पसार होइ छलै कि नहि होइ छलै? हमरो सबके सुने में आय नहीं। देखियो सोना के जे व्यापारी है, हाँ व्यापारी सब की व्यापारी के तो सुनो, कोनो भी व्यापारी जी एक नंबर व्यापार करी, कोनो किस्म के किराना होए, कपड़ा होए, सोना होए, व्यापारी तस्करी नहीं करी। तस्कर एगो अलग बैठल है जे कि कहीं न कहीं राज्य द्वारा संचालित है, कहीं न कहीं प्रशासन द्वारा संचालित रही, सेटिंग रही। वो तस्करी करे वाला सोना व्यवसायी, किराना व्यवसायी, कपड़ा व्यवसायी नहीं रही। व्यापारी के तो ओते हिम्मते न है जे तस्करी करके सामान लेते। व्यापारी तो चाहे है कि हम राज्य के भी करती रहियो, व्यापारी चाहे है कि हम 2 रुपया में अगर कोनो सामान हम इम्पोर्ट करी छी वा हम कतौ से लै छी तो 2.25 रुपया में बेच के 4 आना में अपन घरो परिवार चलाई, अपन भाड़ा सटब, बैंक के ब्याज लगा सारा चीज 25 पैसा 30 पैसा खेल में व्यापारी सीमित है। और जते बात अहाँ सुनी छी तस्करी के तो एजेंट है, दलाल है, नाइके सब है, हरेक शहर में नाइके सब दलाल सब तस्कर के है। स्थानीय प्रशासनों को मालूम है, तक स्थानीय समाजों को मालूम है, नेतों को मालूम है, यहाँ तक कि बहुत सारा व्यापारियों को पूछबे तो उनको सबको मालूम रहे कि सब चीज कारोबार के करी। जखन आ सब लगन के समय में खास कऽ अषाढ़ में तो बुझै छियै जे कतेक लगन रहै छै, ओना सुन चांदी के सब दिन कारोबार होइ छै। अखन अषाढ़ में जे किनको विवाह हेतै, किनको हानि व्रत बंद भऽ सके, एहिमे सुन के आवश्यकता रहबे करै छै। अखन ग्राहक सब में जे अखन पड़ल गेल दिक्कत छै, एहिमे की कहऽ चाहबै अपने सब? व्यापारी व्यवसाय अभी वास्तव में विवाह के सीजन छलै, खासे लगन तऽ नहि छलै, लेकिन लगन की छलै तऽ व्यवहार हमर सबके व्यवहार की व्यवसाय में कि अगर विवाह के लगन व्रतबंध के लगन के टाइम में ऑर्डर दे तो 10-15 दिन पहले दे, तो जते लगभग लगभग ऑर्डर आ चुकल छलै, ओ ऑर्डर के हमसब अभियो सामान जकर सामान ऑर्डर दे देने छलै, बियाह तऽ नहि रुके पड़लै तऽ हमसब सामान ओ दै छी। लेकिन ओकर बाद अन्य आरो चीज के लागी किछु दिक्कत उपभोक्तो आइ उठैथिन तऽ कहीं ना कहीं आबे वाला दिन में 6% आ 13% के जे दबाव इनको सब पड़तै तऽ कहीं ना कहीं आइ तनिका दुखो से लेली। वह व्यापारी हमही सब काल्हि उपभोक्ता पे जब अहित होय वाला है, उपभोक्ता सहित सहित श्रमिक में हमरो सब पे, तो कहीं ना कहीं ठीक है, हमरो सबके तो रोजी रोटी है, हमरो सबके तो परिवार है, हमरो सब तो आइ 2 दिन 4 दिन कमाबे तो 5 दिन खाए के हम सब सोचबे, ई थोड़ी हमरा सबके के बैंक बैलेंस है, हमरो सब सोना तो कतौ से लाइबे करी छै अपना देश में तो है ने, घर के बाड़ी में फरी ना, तो कहीं ना कहीं दुख है। लेकिन आइ के दुख से कहीं ना कहीं हम सब भविष्य में आए वाला दिन में व्यापारी के, उपभोक्ता के, श्रमिक के सबके फायदा हो, साथ साथे सरकारों के फायदा हो। सरकार की है एहिमे हम कहना है, हमरा बुझाई कहीं ना कहीं हमरा बुझाई पर जरूरी है। सरकार की करिए खाली टैक्स पत्ता से आ सकी से मात्रे देखिए, लेकिन टैक्स के व्यवस्थापन व टैक्स पत्ता से ली से सोचना जरूरी है। अब मानू ना आप इंग्लैंड में अहाँ आवेदन के की करी सचिव सब वा कोई सब जे जाल भ्रमण में गेल कि केना टैक्सेशन सिस्टम में केना की, तो की केल ओतऽ सारा कॉपी पेस्ट। मानो इंग्लैंड में जब वृक्ष होइए वा जे पौधा होइए से नपान अगर बिया लबी तो जन जरूरी तो काम करते सक्सेस होते नहीं होते नहीं फरते, फरबो के सुखा दे 20 दिन। ओना तो हरेक टैक्स होता के से अतर हो सके कोनो कंट्री में लेवी सका बुझा होते, लेकिन अपन देश के अथी में सोना चांदी तो लेविस ना, जन्म से मरण तक अभी तभियो हम कहलिए कि अब अब अभी पैसा आदमी कतऽ लगाने करते। देखियो सहकारी में लगल के सहकारी सब भागि गेल, बैंक में तो उचित ब्याज नहीं मिली है, जमीन के अवस्था हुए कुछ दिन जमीनों में लगल जमीनों माटी के भाव भे गेलै। आदमी तो सोना चांदी में कम से कम सांस्कृतिक रूप से अपन सबके तो धरोहर है, शादी ब्याह दुनिया सब में तो करबो करै छै। आ प्लस एगो पूंजी आइ 2 साल पहिले जे सोना किनल की ओकर सोना आइ डबल भए गेल। एक तरह से कहीं ना कहीं नेपाली मीडियम क्लास पीपल के लागी तो तो पूंजी चल संपत्ति। काल्हि मानू कोनो बेटी के ब्याह है, बेटा के ब्याह है, वा काल्हि मानू पढ़ावे के, वा काल्हि कोनो किसिम के मरनी हरनी भेलै हॉस्पिटलाइज हो पड़लै तो सोना तुरंत जाके बेच के पैसा तो तऽ कैश है। अहाँके हम कहन ये सम्माननीय प्रधानमंत्री के पी शर्मा ओली छलै 2075 साल में भी बात आयल छलै, दबाव पड़लै ओहि टाइम में मनलखिन ओलियो जी कहलखिन नहीं वास्तव में सुन तो हाम्रो लेबिस होइ देबै न, बेला सीता कुरे होइन, हाम्रो समाजमा हाम्रो संस्कृति हाम्रो देशमा त यो चल सम्पत्तिको रूपमा यूज गर्छौँ, ओहि भाइ नहीं लगेको कि। लेकिन अभी फेर केला तो पिछला 2 टर्म हम सब की देख रहल छी, जब जब अर्थमंत्री वामपंथी सोच के साथी सब आबै छथिन तऽ केला न केला व्यापारी के एकदम वास्तव में अब वो सोचे छथिन हित में कि अहित में हम मानू, लेकिन कहीं ना कहीं व्यापारी के बेसी हित वाला चीज वामपंथी अर्थमंत्री नहीं सोचिए। ताहि लागि हमरा सबके अतौ से खबरदारी है, यदि अही रूप से वामपंथी अर्थमंत्री सब हमरा सबके दिक्कत देते तो आए वाला दिन में जो 84 के चुनाव आ रहा है तो देश भर के जो श्रमिक कारीगर के परिवार आश्रित व्यापारी के आश्रित परिवार हम सब सोचे मजबूर हो जाबे कि हम सब अपन मत केकरा दी जे हमर सबके हित में सोचे। जेना एहन तऽ नहि छै कि जे अखन 13 दिन से अखन बंद छै, पैसे जे देखैत हेबै जे मौन अवधि के समय में कहै छै आरो ज्यादा मतलब जे छै से उ वोट मांगम इजी भऽ जाइ छै, तखन किनल जाइ छै पैसा से डायरेक्ट वोट, तऽ हुनका सब लेल आओर इजी होइ छै, जे खेल होइ छै से वोट से चुनाव से आगा होइ छै। ताहि प्रकार तऽ कहू एहन तऽ नहि छै कि जे अखन तक ले सरकार के ध्यान आकर्षण नहि होबऽ सकलै अहाँ सबके, जे एखन आंदोलन देशव्यापी छै ओहिपर जे कहू भितरे भितरे तऽ फेर सुनके मतलब कारोबार तऽ नहि भऽ रहल छै, दोकान नाम के लेल बंद होइ, भितरे भितरे कारोबार भऽ सकै नहीं। अब की है ना, सरकार गंभीर ना, सरकार थर्मामीटर लेके बैठल, ये बस व्यवसायी साथी सब वस्तुगत अंतर्गत पड़े आंदोलन करके तो की में तो की ट्रांसपोर्टेशन 2 दिन बंद हो जाए, देश अस्त व्यस्त हो जाए। डॉक्टर के आंदोलन से काल्हि वार्ता भेल ई सब से। अब सरकार सोच रहा सोना चांदी 1-2 महीना नहीं हो किनते तो बेसी तो हमरा असर नहीं पड़े वाला। सरकार कान में अथी रख के बैठल है, एगो थर्मामीटर लेके बैठल है, देख रहा, देख चाह रहा है व्यापारी श्रमिक उपभोक्ता कितने हद तक जा सकी। लेकिन अही जन से हम सब खबरदारी की करेला चाहे छी, एनाहिते जे थर्मामीटर ले लेके बैठित रहबै तो आए वाला दिन में उपभोक्ता व्यापारी आ श्रमिको अहाँके जहिया जरूरत पड़त तो थर्मामीटर लेके बैठल रहत, तहिया अहाँ पछतावे के अलावा आर कोनो उपाय नहि। मतलब अखन कोन रूप से कही तो अहाँ सबके व्यापार व्यवसाय पूर्ण रूप से चौपट छै, पूर्ण रूप से बंद छै, बहुत ही ज्यादा दिक्कत में है। यहाँ तक कि ये समस्या छै मध्य प्रदेश के अपने एक महासचिव जी सुनचन्दी व्यवसाय संघ के केहन छै अखन, केहन मध्य प्रदेश के समस्या सब आबि रहल छै जे एहि सँ हुनकर जीवन अपन आगे चलै छै, केहन समस्या? माने संपन्न व्यवसायी है, बड़का व्यवसायी किछे परसेंट होते उनका सब तो से 1-2 महीना झेल लेते। एक जे सामान्य दुकानदारों सब है जे बैंक से ऋण लेके चला रहा है उनका से भी तब 10-15 दिन से बंद है, दिक्कत होते है। घर भाड़ा है, घर भाड़ा कितने चरको जे बिजे रहल छी जानपुर के अवस्था ई कहि रहल कि साह सबके अपने सबके सोन के तरफ से दबाव जे भऽ गेल ठीक छै, सरकार के मतलब बात मान कऽ ओही में हम मिलबै छी कि एखन पर नहीं, हम सब विरोध में छी। आइ हम सब अगर बैक हो जाइ छी आबे वाला संतति जे व्यवसायिक क्षेत्र में ओतने ने उपभोक्तो हमरा सबके शरापत, श्रमिको सब शरापत केला कि विस्थापन होते कहला ने अहाँ खास के काठमांडू से आदमी तो पक्के नहीं बॉर्डर पारी जाते कि नहीं, लेकिन खास के तराई में मेची से महाकाली तक तराई के बेल्ट के व्यवसायी सब है और श्रमिक सब है वास्तव पलायन होते। तै लागी हमर सबके मांग के मनावे लागे हमरा एक सरकार सुन नहीं रहल, खास करके अर्थमंत्री की प्रभाव पड़ल 13 दिन? तै ने कहे 13 दिन में की प्रभाव पड़ल है, एक बार हमरा सबके 2-4 दिन पहले बोलेले छल कुछ हल्का प्रभाव तो पड़ल बोलेलखिन, लेकिन उनका सबके वह बात है कि हमरा सब पास के ले ले छी हम सब बोले ना। सहकारी अहाँ सबके भेलै कि नहि भेलै जखन जे ना, अभी सहकार हमरा सब हम सब हम सब तो कहली कि एगो नीति निर्देशिका बना हम सब तो ई लेके गेल छलियै, लेकिन लेविस टैक्स लगा दी तो हम सब तो बुझले नहीं छलियै। हमरा सबके गेलै कहै कि एकरा पास कराबै से पहिले हमरा सबके जब मालूम भेलै अपन बजट में रखलखिन तो प्रधानमंत्री जी लग भी गेलै डेलीगेशन, तकर चिंता न करू हमें तपाईँहरूको मांग पूरा गर्छौँ। लेकिन जब ओहि दिन पास भऽ गेलै तऽ हम सब जे ठकि लेलक उधारो समझौता भऽ गेल। तब अहाँके जानकारी दी कि हमर सब काल्हि परसू राष्ट्रव्यापी काठमांडू में नेपाल भरि जते हम सब सोना चांदी आभूषण के कारीगर महाजन सब लोग तो काठमांडू में हम सब काल्हि माइती घर मंडला में 1 बजे काल्हि आ परसू 2 दिन बृहस्पति और शुक्र के हम सब ओतऽ जाना होके सरकार के विरुद्ध में आंदोलन करे रहा। केना बुझा रहल आंदोलन से अहाँ सबके 13 दिन में अखन तक फेर नहीं पारि सकल के, तऽ आब अहाँ सब आंदोलन करबै तऽ की पारि सकिए? परबे टा करते, सरकार सुनबे टा करते, क्या उपभोक्तो हमर सबके साथ में कहीं ना कहीं ऐसे हरेक लोग अथी साथ साथे किनकर साथ सहयोग छै एहिमे अहाँ सबके मात्र अपने ई सुन चांदी व्यवसाय संघ सब आंदोलन में अखन संघर्ष कऽ रहल छै कि मेन तऽ आओर संस्था सब जे छै से एहिमे सुन चांदी लगायत श्रमिक जे कारीगर सन वो सब साथ साथ कहीं ना कहीं भीतरी रूप से हमरा सब उपभोक्तो सब कहि रहल। 2 दिन पहले अहाँ सुन लेबै नेपाली कांग्रेस केंद्रीय कार्य समिति के जब बैठक भेल ओहू बैठक में पास करलखिन ओ सब कि नहीं वास्तव में पार्टी से पास करके देलखिन कि नहीं सरकार के हमरा सबके कहे पड़तै नेपाल में सोना चांदी वास्तव में ये विलासिता के चीज न है, तेल में विलासिता के कर आ भैट देल गेलियै तकरा हटाबे के सिफारिश लागी तो पास करलखिन। आब अब अनुरोध है एमालहू के सांसद सबसे कि हाउस अभी खुला हाउस में आवाज उठैयौ, अर्थमंत्री अहें के पार्टी के कृपया हमर सबके बात के बुझियो, हमर सबके दुख के बुझियो। अभी पार्टी का कांग्रेस एमाले या अन्य कोनो पार्टी से भी बेसी ऐदन के जनता ऐदन के व्यापारी ऐदन के उपभोक्ता ऐदन के कारीगर श्रमिक नहीं मरे पड़ले ताहि के हम सब नहीं चाहे छी कि हम सब करनी कर तऽ तीरे रहल छी, हम सब डायरेक्ट 10% कर तीर रहल छी, साथे ओकर बाद वर्ष भरि जते हम सब कारोबार के ओकरो कर तीर रहल छी। तैयो कर के नाम पे अहाँ कर पे कर चपी जबै ई अच्छा बात ना है। हम अनुरोध करबै अहें के माध्यम से टेलीविजन के माध्यम से कि हरेक जे हमर सबके संगे सांसद निर्वाचित हो समानुपातिक हो यो सब बहुत बात से उठित रहिए, हरेक तो उतने दायित्व अहाँ संगे सांसद छी, अहाँ कोनो पार्टी से छी, जनता के लागी व्यापारी के लागी श्रमिक के लागी बजियो, नहीं बजबै तो आए वाला दिन में अहाँ बजबै तो हम सब नहीं सुनब। कि एना तऽ नहि छै कि सरकार के दिनों दिन देखै छै अगर गतिविधि हेतै देखने तऽ व्यापारी व्यवसायी सब पर उनका विश्वास नहीं भऽ सकै छै, ओहो कारण भऽ सकै छै। किया तऽ बहुत चीज एहन छै जे व्यवसायी सब पर प्रश्न उठै छै, तऽ ओहू के कारण से जे छै से कहूँ कर लगाबऽ के बात छलै में की अहाँ कहब चाहबै, अहाँके दृष्टि केहन अछि? सरकार बरगलावे के बात करी। कुछ दिन पहले अर्थमंत्री जी बजलखिन हँ कि ई कर लगेला से ग्रे लिस्ट में से नेपाल हटि जेतै। सामान्य से सामान्य लोग यदि गूगल करियो ग्रे लिस्ट से हटबे लागी तऽ एहिमे कतहु नहि लिखल होतै कि सोना चांदी में अहाँ 2% विलासिता कर लगा दो। हम कहै छी 2% अहाँ 100% लगा विलासिता कर अहाँ सोना चांदी में लगा दियौ, ग्रे लिस्ट में से नेपाल के हटा देबै। ग्रे लिस्ट में हटबे के लेल तऽ है तऽ 3 गो चीज सब, बैंकिंग प्रणाली के मजबूत करियौ, आतंकवाद के जे पैसा सब ओकरा सबके रोकियौ, हुंडी के पैसा रोकियौ, जे अन्याय अहाँ कर लगा देला से ग्रे लिस्ट में से हटि जेबै। अहाँ भ्रष्टाचार अहाँ रोकि नहि रहल छी, अहाँके पैसा पुग पहुँच रहल है तऽ अहाँ की करै छी कि जनता के व्यापारी के खून चूसू आ केनाहितो हम देश चलाओ। देश चलबे ना खाली अहाँके तब ना। आज खुदरा अहाँ बजट में अभी देखलियै 3-3 करोड़ के अहाँ बटल किए, बनले रोड के फेर उखाड़ू फेर बनाओ, मंदिर बनले ओहिमे से फेर आइ 50 लाख लऽ के बनेले 1 करोड़ मंदिर बनाओ, मस्जिद बनाओ, पोखरी बनाओ, गुम्बा, खाली आधे से पैसा खुदरा अहाँ बाबा हम 100 गो बजट मान लियौ 300 करोड़ बचने 100 गो बजट अहाँ रखबै तऽ ओहिसँ अस्पताल बनाउ, विद्यालय बनाउ ना, हाईवे बनाउ ना, जे बहुआयामी दूरगामी सोच के साथ विकास करियौ ना। तऽ अहाँ बनबी तऽ नाला जे 2 साल टिकल 3 साल खत्म। तऽ खाली सब अहाँ खाली काम के लागि काम, बजट के लागि बजट, और भ्रष्टाचारी घुसबे के लागि बजट, खाली नाम कमाए लागि बजट, ई सब बंद करियौ। वास्तव में यदि कर उठाओ उठाओ ना, 2 के बदला 6 उठाओ, लेकिन अहाँ के सरकार पे भरोसा नहीं कर के अहाँ की करबै, भ्रष्टाचारी करबै। कर उठा के देश के विकास करियौ ने रियल में। तब बोलने छी में आइ जानकी मंदिर में से हमर सबके आंदोलन शुरू भेलै, जानकी मंदिर के उ मेटामॉर्फोसिस पर मार्बल छलियै, देखली तऽ आंसू आबै छलक अवस्था ई। अहाँ ओ तऽ देख नहीं रहल छी। जनकपुर के व्यापार दी अहाँ कहलियै, जनकपुर के व्यापार बढ़ती केना, पर्यटन से ने एकेटा चीज अहाँ लग कथी है, पर्यटन, जानकी मंदिर है। आब देखियौ बिहार सरकार अहाँके लगभग 730 करोड़ कते रुपया पास केलकै पुनौरा स्थान के लागि, एते बड़का भव्य मंदिर बने जा रहल, कहीं ने कहीं जनकपुर के जानकी मंदिर ओकरा में फरी देतै। दोष के कर, ई में दोष के कर दे। एहि में दोष स्थानीय सरकार के, एहि में दोष प्रदेश सरकार के, एहि में दोष संघीय सांसद, संघीय सरकार के, और तीनों से आबद्ध जते प्रतिनिधि सभा सदस्य होए, मेयर होए, प्रदेश सभा सदस्य होए, राजनीतिक दल होए, कोनो पार्टी होए, गंभीर न। तऽ एहि पर आवाज किया नहीं उठल? एहिमे हमेशा हम तऽ व्यक्तिगत रूप से हमर बराबर में था नहीं है, किया तऽ एकटा अस्तित्व छै जानकी मंदिर के। अखनी अपने बात के लिए जानकी मंदिर ई मिथिला के एकटा ई कही तऽ सबसँ बड़का पहिचान छै। आ एहि पहिचान अगर काल्हि जे अहाँके पुनौरा में अगर चलि गेलै तऽ एहिठाम किया एतै, कथी लए लोक एतै? तऽ एहि पर किया नहि जखन सवाल उठलै, किया नहि जनकपुर धाम के लोक सब अहाँके जागऽ के प्रयास केलकै? और बड़ी वास्तव में केना जगह जगबै ना अहाँ बोलबै। हम कुछ दिन पहले बोले छलियै तऽ हमरा चुनाव से पहले तक बोले छलियै तऽ कहलकै उद्धव वाहिनी संग वरिष्ठ उपाध्यक्ष बोली बड़ बढ़िया, चुनाव के बाद हम जे कंटिन्यू केलियै तनिका आरो बेसी बजे लगली तऽ कहलखिन कि चुनाव हालत चला बजी, तऽ हम कहलियै दूर हम कमे बजै छी। एते दुरावस्था में अहाँ कहै छी वर्ल्ड हेरिटेज में ले देबै, लेकिन की केलियै अहाँ मालूम है? जानकी मंदिर में जते लागल छलै पुरान मार्बल ओकरा फोड़ि के हटा देलियै, नयका लगा देलियै। तऽ अहाँ वर्ल्ड हेरिटेज में जेबै केना? नया वन मार्बल तऽ हरेक घर में लागल, सब बढ़िया बढ़िया क्वालिटी के, ओहिके लागि अहाँके वर्ल्ड हेरिटेज में ले जायत। जानकी मंदिर के अवस्था अभी वास्तव में जानकी मंदिर के भजा भजा के सब आदमी हम सब खा रहल छली। अजन उद्योग वाणिज्य संघ तक चैम्बर सबके जागे टा पड़तै, अतः व्यापार कहीं ना कहीं ओहू से आश्रित है ना। ओते बड़का जे सीतामढ़ी में अथी हो रहल है, लेकिन अब तक उद्योग वाणिज्य संघ तक चैम्बर ऑफ कॉमर्स, अतः के व्यापारिक संस्था, व्यापारिक नेतृत्व, स्थानीय सरकार, प्रदेश सरकार सब कहाँ है? तऽ कतऽ है मालूम अहाँके? नाला कतऽ बना के अपन पीसी एगो तऽ अतै, कतऽ ढलान होतै, कतऽ गली बनतै, उतने में रहि गेलै। असार बसाल में एक अभी काल्हि की परसों कदू न्यूज में पढ़ले छलियै, ई एके दिन मकान 1 करोड़ की कई करोड़ के सड़क के बनि गेलै जनकपुर में। भाई 11 महीना सुतल छै। तऽ वास्तव में कहै छी, अहाँ राजनीतियो करी, हमहूँ करै छी, राजनीति करियौ, अहाँ समाज के लागि बजियौ, अहाँ व्यवसायिक नेता छी, ओहो व्यापारी के लागि बोलियौ, लेकिन अंतो अंत की है समाज के रूपांतरण के लेल अहाँके अगाडि बढ़ेटा पड़त। हमहूँ बहुत राग प्राग पाबै छी, तैयो हम लिखित रहै छी। आइयो लिखली तऽ हमरा कहलकै अहाँके तऽ दुनू के सरकार, कांग्रेस हमारे दुनू के सरकार। हम कहलियै कांग्रेस के सरकार होय या एमाले के सरकार होय, केकरो सरकार होय, गलत है तऽ गलत कहता पड़तै, आ सही है तऽ सही है। हम ओते नहीं कहबै अभी कि युवा पुस्ता तऽ झोले जब छलियै, हम झोले तऽ केकरो नहीं छी ने। अहाँ पार्टी के विचार से सिद्धांत से हम सहमत छी तेला छी, अहाँ गलत करे लगबै जनता के साथ, व्यापारी के साथ, एना अहाँके साथ केओ नहि। मनीष एना भऽ चुकल छै ने, अखन अहाँके सब गोटा बजै छै, कहलक हम झोले नहीं छी, सब गोटा कहलक जे हम एकदम निष्पक्ष छी, तऽ आदमी कतौ ने कतौ ओ कारण से विश्वास गुमा लेने छै। तऽ अहाँ पर विश्वास करे के कारण की भऽ सकै, की अहाँ विश्वास देबी, की एहन चीज छै जे अहाँ पर लोग विश्वास कर? मनीष रमन शाह के अतीत, मनीष रमन शाह के वर्तमान आ मनीष रमन शाह के भविष्य के लागि जे सोच है, तकरा हमरा नहि बुझायल, केतनो बाजि लेबै, समाजके एक एक आदमी जे हमरा चीनी वो हमर सामाजिक संजाल से जुड़ल या हमर काम देखले है, हरेक लोग बुझे। आ एक साल भेलै हमरा साथी सब व्यापारी सब बहुते लोग कहै, कुछ लोग पछताइयो रहले, शायद सही नेतृत्व चयन में कहीं कहीं ना कमी भे गेलै कि हम ई बात विभिन्न किस्म से मेयरो साहब को बहुत बाजी उठेली, हमरा प्रदेशो सरकार लग उठबैत रहै छै, संघीय सरकार के प्रतिनिधि सब हेती, हम ओतौ उठबै छी, हम नहि भी को उठबै छी, आइ उठबै एक आदमी सुन आरो में विश्वास में उठब। अभियो हमर जे सम बजे बड़ा जनकपुर में साथी छै। आइ के डेट में अगर सब गोटा शिक्षित हो चुकल छै युवा सब, अहाँ के नहीं जे एहन युवा सब नहीं चाह वाला छै, लेकिन विशेष कऽ कऽ जखन एमे में अपने एमे में उद्योग वाणिज्य संघ के अध्यक्ष प्रत्याशी सेहो छलियै, जब अतेक नीक अहाँ काज केलियै तऽ किया नहीं चुनल गेल अहाँके? की कारण छै जे अहाँके नहीं चुनऽ चाहलकै? ये बात है। और एकदम की सिस्टम है, एकदम बता दीजिए, एकदम दुखद सिस्टम है, खास करके नेपाले में अपन खस के तराई मधेश में दुखद बात है, कहो में ला दिले अजन क्यों ये जब मतदान के समय आवे, चाहे उद्योग वाणिज्य संघ के हो, चाहे स्थानीय सरकार चुने के हो, चाहे प्रतिनिधि सदस्य हो, प्रदेश सभा सदस्य, तभी हम ही सब की करै छै, हम केकरो दोस्त नहीं, हम अपना आप पे दोस्ती छै, तभी हम सब की करै छी, जाति देखली, पार्टी देखली, और वो सबसे अगर मन भर नहीं गेल तो चुनाव से पहले जब अपने तभी कहले मौन अवधि, मौन अवधि में 1000 टका 2000 रुपया के दै है, 1.5 किलो मछली घर के पन्नी के पहुंचा दे, तेकर हम सब मत दै छी। आ सुनू ना, जाकात देने छै, रात ओकर बाद साढ़े चारि साल तऽ कहल जाइ छै ओना जनकपुर धाम पूर्ण रूप से शाह जी के छै, अहाँ सब तऽ शाह से बिलोंग करै छी, तऽ केना कऽ कऽ फेर एहिमे अहाँ ओहि सब तऽ विशेष मत अहाँ सबके छै। वह हम कह रहल छी, 4.5 सालक बाद पछतेलक। हम सर शुरुए से हमर फेसबुक आईडियो देखबै, जे हमर पर्सनल आईडी है, अभी मनीष शर्मा लिख, हम साथ कही के हमरा चिन्हू से नहीं, कहीं ना कहीं हमरा बुझाइए, हमरा से बेसी विश्वास हमर मित्र पे कलके उनका मत, तिनका मत उनका बेसी मिलले, उ जीतलखिन, ठीक है। ओहि मत पे उ कते खड़ा उतरथिन नहीं उतरथिन, 3 साल है। 3 साल देख ले, दस तीन, तीन, तीन साल, ठीक है। 10 महीना भऽ और एहि दिन 10 महीना में केहन इनकम? हमरा बुझाइए, केहन? जनकपुर के जनता, हम पे आबै, जनकपुर के जनता, जनकपुर के युवा अब जागरूक भऽ गेलै। आय वाला 84 के चुनाव में अब जे कोई चाहतै कि हम जाति पे पार्टी पे, एकरा उद्योग वाणिज्य संघ ओकर रिजल्ट देखा देलकै कि साहू के नाम पे खाली मत मिल जात से हमें काम करके देखाबी टा पड़त, अहाँ पे जनता के विश्वास होई टा पड़त। आय वाला चुनाव, हरेक चुनाव जते भी चुनाव होय, सब में जनकपुर के जनता जे जनकपुर के ठगे के लागी जे अग्रसर छी, कहीं न कहीं इनकी जनता अहाँ सबके ठगत, से हम एकदम कन्फर्म छी। आ रहलै उद्योग वाणिज्य संघ के बारे में अहाँ पूछि रहल छी, उद्योग वाणिज्य संघ के काम करे के जे हम अथी में देखलियै, कहीं न कहीं हमर चित्त अभी तक नहीं बुझल। कैला तब अहूँ के आ हमरो जे हमर निर्वाचित उनको एजेंडा में छलै घर भाड़ा संबंध में, जनकपुर के पर्यटन संबंध में, व्यवसाय वृद्धि संबंध में। हमरा बुझाइ पिछला 1 साल में ओहन कोनो चीज नहीं भेलै जैसे कि घर भाड़ा कम में कुछो भेलियै ना, अहाँके पर्यटन व्यवसाय में कोनो अगाड़ी बढ़े, अगाड़ी पर्यटन बढ़े में अगाड़ी कोनो भेलियै, पर्यटन उल्टे देखै छियै आब हमरा कहीं पर्यटन छिना नहि है सेहो डर है। आ तेसर जतऽ के व्यापार बढ़े के या व्यापारी के हक हित के लेल वह एहन स्थानीय प्रशासन के वा अहाँ कहली बॉर्डर बारी से आबे के सामान के लेके ई सारा चीज के देखी कहीं न कहीं बुझाई के आरो कैस के मेहनत करना जरूरी है। आ अगर एहि टीम के हमरो सबके जरूरत पड़िए तो हम सहयोग करे ले हमेशा तैयार छी। अखन जे व्यापार व्यवसाय सबके अखन देखल जाय तऽ पूर्ण रूप से जे छै से धाराशाही में पड़ि चुकल छै जनकपुर धामक व्यापार व्यवसाय सब, तऽ अगर यह अवस्था रहि जेतै तऽ केना बुझाइ कि सुन चांदी जकाँ कहूँ तऽ और व्यवसाय सबके समस्या तऽ नहि भऽ जेतै? हम इहो बात करै छी, जना सरकार एकदम एग्रेसिवली कर सब लगा रहल छै, हम एहि के जते आरो वस्तुगत समय देश भरि जनकपुरो में नहीं एगो आमने सामने आके हाथ समर्थन कर, लेकिन नैतिक रूप में समर्थन जन नहीं हो। आइ हमरा सब पहले कैला हो सब पढ़ि सकती। एक दोसर एनाहिते व्यापारी और व्यवसाय पलायन होइत चलि जेतै। अहाँके पर्यटन पे आधारित ही कृषि के आधारित है, कृषि में की अवस्था है, अहाँके 27% मात्रे अहाँके अथी भेलियै, और अहाँके रौदी पड़ि गेलै, ओहि पे अहाँके सबके ध्यान न, ध्यान कतऽ छलक सबके 3 करोड़ के बजट, आ बजट बना के हमर नाम हमर नेता हम के लिए उ उतने में सीमित रहि गेलै। लेकिन वास्तव में शहर के, प्रदेश के, देश के दूरगामी विकास कराए अगर सोचै छी, पर्यटन पे, कृषि पे लगायत जे महत्वपूर्ण योजना सब है तै पे काम करी। अहाँ ईमानदार छी नहीं छी, छी हम मूल्यांकन नहीं करू, जनता करबे टा करत। आय वाला दिन में आब पहले वाला जमाना नहीं रहे, आइ में काल्हि जनता सब चीज के मूल्यांकन कर रहल है, जनता सचेत भए गेलै और बार बार व्यवस्था परिवर्तन सब देश में भेलै, व्यक्ति ज्यादा नहीं परिवर्तन होला है कारणों कहीं ई सब भेलै। आय वाला युवा पुस्ता कहीं न कहीं जब नेतृत्व में आते ई देश व्यवस्था, ई शासन, ई सारा चीज में सुधार होते। आ हमरा बुझाइए एहि क्षेत्र के बात करी तो जनकपुरे धाम में हमरो से काबिल युवा सब है जे जनकपुर प्रति, जनकपुर के पर्यटन प्रति, जनकपुर के खेलकूद प्रति सब चीज पे बहुत चिंतित है। साथ खोजि रहल है। साथ देवला सम्पूर्ण निकाय ओहन युवा सबके, ओहन जनता के साथ दियौ, जनकपुर समष्टिगत विकास करियौ। अभी जे जल्दो बल्द हमर सबके जे है एहि पे हम अनुरोध करबै, हम तऽ 77 जिला के संघीय सांसद से अनुरोध करबै कि हमर सबके आवाज बनि के अहाँ सब हाउस में बोल दियौ। अर्थमंत्री जी से अनुरोध करबै, खाली कर के लागि कर नहीं लगैयौ, जनतो बारे सोचियौ, उपभोक्ता व्यापारी श्रमिक के हित होते तो सरकारों के हित होते, से हम कहब। जेना अखन सुन के लऽ कऽ जे बात करी तऽ जेना कोनो समस्या एहन पड़ै छलै तऽ ग्राहक सबके उनका सबके जरूरी पड़ला के बाद अपन कोनो हॉस्पिटल में विवाह होय दुनियादारी बहुत चीज एहन छै जो सुन अपन कही तऽ गिरवी राखि कऽ अपन बेच कऽ ओ काज कयल जाइ छलै। अखन केहन समस्या सब आबि रहल जेकरा अहाँके तरफ से विशेष कऽ कऽ? ग्राहक के तरफ से तऽ वास्तव में केकरो समस्या होते बेचे के अबल छै ओहन समस्या? हाँ, आ रहल है, लेकिन हम सब मजबूर छी। की कहै छी? हम सब अभी कहै छी किछु दिन आरो रुकियौ। आंदोलन अहें सबके लागी, हमरो सबके लागी, आ श्रमिको सबके लागी, सबके हित के आंदोलन है। किछु दिन बर्दाश्त करियौ। आए वाला दिन अगर हम सब तिनका दिन आरो अड़ि जेबै, सरकार पक्के सुनते, कैलाकि हमर सबके जायज मांग सब है। ई जायज मांग के सुनवाई होला के बाद हमरो सबके भविष्य, अहों सबके आ श्रमिको सबके भविष्य, सबके भविष्य उज्जवल। तब की होइन कभी कभार कहे कुछ प्राप्ति करला कुछ तकलीफ, तकलीफ सहेला हमहूँ सब सह रहल छी, भुगतो सब सही। कि आंदोलन के लऽ कऽ केहन रणनीति छै अखन अहाँ सबके आगाँ? अब दूगो तऽ हम सब काल्हि परसू देशव्यापी हम सब सारा देश के व्यापारी श्रमिक सब ओहि दिन खड़ा हो रहल छै। ओकर बाद भी अगर सरकार नहीं सुनते तऽ महासंघ इहो सोच में है, अगर अहाँ व्यवसाय करे के माहौले नहीं देबै तऽ हम सब व्यवसाय केना करबै। तऽ हम सब की सोच में छी कि सलाह जायले कि जते हम सब पैन लेले छी ना, अपन पैन दुकान के चाबी सहित संघीय सरकार के अर्थ मंत्रालय में जाके बुझा दी। सरकार, अर्थ मंत्रालय, अर्थमंत्री जी ये अपने लियो, हम सब अब खाड़ी मुल्क जाए पड़ते कि दोसर व्यवसाय करे पड़ते कि खेती करे पड़ते, की करे पड़ते, सोच। जे धंधा में आए वाला दिन में अहाँ के कारण दिक्कत होए वाला है, हम सब नहीं अपन रोजी रोटी कमा सकी, बैंक के ब्याज नहीं दे सकी, परिवार नहीं पाल सकी, तो धंधा के हम सब कंटिन्यू नहीं कर सके छी। तो हम सब एहनो दिन होते कि अहू से कड़ा स्टेप में हम सब जाए के उम्मीद है। लेकिन हमरा बुझाई सरकार से उम्मीद है, कैलाकि सरकार हमरे सबके सरकार है, ये सब जनता के चुनल सरकार है और जनते के लागी बनल सरकार है। तो सरकार से हम आशा, हम निराशावादी लोग नहीं थे, हमेशा हम सब शिकायत करते रहे छी, चाहे कोनो संघ से, संस्था से, स्थानीय से, हम आशावादी छी कि कम से कम एनाहिते साथी सब अपन बात सब रखते, सुनते तब ना वो कुछ काम करते। हमरा बुझाई पक्के अर्थमंत्री जी सुनथिन, हमर सबके आवाज के असंबोधन करथिन जल्दी से जल्द। जेना की कह चाहे छी हम साहब जे कार्यक्रम के मार्फत अपने किस जे छै से अगर जानकारी देबऽ चाहे छी कहि सकै छी? आगे कार्यक्रम मार्फत एक तो सही समय बोलेली कि राष्ट्रव्यापी आंदोलन काल्हि होए जा रहल है। हम अनुरोध करबै 77 जिला के जितने भी संघीय सांसद सब छथिन, सबसे दसों जोड़ के अनुरोध है, एनाहिते एक एक करके हरेक व्यापारी के व्यवसायिक क्षेत्र के दिक्कत देबै तो देश से व्यवसायी उठ जाते, व्यापारी उठ जात, पलायन हो जात, तो देश चलत केना। गंभीर होके सोचियो, कॉपी आ पेस्ट मॉडल पे नहीं चलाओ। दोसर जनकपुर के बात करी तो जनकपुर को बहुत सारा बात उठेली है। जनकपुर के रिलेटेड प्रदेश के राजधानी छे, लेकिन अवस्था कितने बढ़िया है आ कितने दयनीय है हम कहबे से नहीं जनतो बुझे छथिन। तो ऐसे सरोकार रखे वाला संस्था होए, सरकार होए, चाहे स्थानीय सरकार होए, चाहे प्रदेश सरकार होए, चाहे संघीय सरकार, जितने भी सरोकार वाला व्यक्ति सब है, आवे वाला दिन के चुनौती जब तक पर्यटन कमी नहीं होए बढ़े केना, अतः के जे मठ मंदिर पोखरी जे है ओकरा केना अहाँ सब बचा सकै छी, पर्यटन के तानि सकै छी, व्यापारी के बचा सकै छी, व्यापारी के हक हित के लागि बोलि सकै छी, व्यापारी के जायज मांग सब रखि सकै छी, साथ साथे उपभोक्तो के बेसी मारका नहीं पड़े। हम सब कहते रहे छी व्यापारी के नेता होइ छै त हम सब कहै छी उपभोक्ता के नहीं जाय दी, लेकिन उपभोक्तो बेचारा त मजबूर है ना। अब जे चीज अतः 100 रुपया में भेटिए ओहि का 20 रुपया में भेटित रहे, की करगो बेचारा जब भाई पैसा वाला बेसी उपभोक्तो ना। तो सरकार भी सोचना जरूरी जतऽ से कर लोग नहीं है ना, वो खाली देखलक कि काठमांडू के चश्मा से देखलक, रे बाबा काठमांडू में तो 10% के बदला 20% लेबै तो मजबूर है ओतहि रहि जेतै, ओतहि से ले पड़तै। लेकिन ये बॉर्डर वरी पड़ी के जब जनता है तो उनका मौका मिली तो चल जाए ले आवे। आ काल अहाँ जे टैक्स कम करके बरो टैक्स के दायरा बढ़ा दिए, टैक्स कम कर दियौ ना, अहाँ 1-2% टैक्स मात्र, अहाँ 10 रुपया के सामान मात्र 15 रुपया लेबै तऽ ऑटोमेटिक कहतै दूर केला जाओ, 5 रुपया के ओहि का अही के ले लीजिए, अपने टोला मोहल्ला में दुकान है। लेकिन अहाँ अपने मजबूर कर दै छियै, एते ने अहाँ अंतर रखबै तऽ कतऽ जेतै उपभोक्ता? उपभोक्तो के हित वला कहै छी हम, उपभोक्तो के हित के सोचे पड़तै, जनता के हित में सोचे पड़तै, श्रमिक के हित में सोचे पड़तै, किसान के हित में सोचे पड़तै, युवा के हित में सोचे पड़तै, खेलाड़ी के हित में सोचे पड़तै, व्यापारी के हित में सोचे पड़तै। समष्टिगत रूप में शहर, प्रदेश, देश के हित में हम नहीं सोचबै तऽ कहिया सोचब? नहीं सोचम तऽ आए वाला दिन में एजन के युवा पुस्ता बहुत सोचे वाला अवस्था में पहुंच गेलै, जेकर कुछ परिणामों सब अपने देखलिए। स्थानीय निकाय के चुनाव में बड़का बड़का पार्टी के हराबित के वजह स्वतंत्र उम्मीदवार से जीते के आए वाला दिन में नया शक्ति सबके उदय नहीं हो जाए। अगर एते हम तऽ कहै छी, हरेक एजन के जते नेताजी सब छथिन, एक से एक दिग्गज नेता सब छथिन, हरेक क्षेत्र से प्रतिनिधित्व करे वाला, तैयो अहाँ सब केना नहि करि पाबै छी? करियौ ने। आ जनतो से अनुरोध है कि जे अहाँ मत दै छी, ओहि मत देबै टाइम में हरेक चीज के बिसर के जे वास्तव में काबिल है, काबिल लोग के चुनियो, तब पछताए नहीं पड़त। से कहित अंतिम में पुनः पुनः अर्थमंत्री जी से, नेपाल सरकार के सरकार संगे सरकार से सम्माननीय प्रधानमंत्री के भी सभावली जी से अनुरोध करबै कि व्यापारिक हक हित के लागि अहाँ सब नहीं सोचबै तऽ देश से व्यापारी जब पलायन हो जाए तऽ केकर कर से ई देश चला? धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद अपने के मिनिस्टर जी, हमरा सबके कार्यक्रम में आबिकऽ अपने बात रखली। हिनका सबके समस्या के समाधान जे छै से जल्दी से होई, एहि पर सरकार के ध्यान आकर्षण है। एहि कार्यक्रम में हुनका धन्यवाद दैत हम विदा लेब। नमस्कार।